गोर छू के गोर लगै छी। हम झुमरी तलैया आ देखियौ आइ करवा चौथ के दिन ने हम आलू काटि के खाना बनबै छी। आइ सब आदमी हमरा घर के पबनी कयने या, ओहि दुआरे सब गोरे लागि हम खाना बनबै छी, कियाकि सब आदमी तऽ ओनी व्यस्त छी ने यौ, ताहि दुआरे हम अपनेसँ खाना बनबै छियै। आ अहाँ सब केना छियै तऽ सेहो बताउ, अहाँ सब पबनी कयने छी कि नहि कयने छी करवा चौथ? कनि अहूँ बाजि दियौ कैमरामैन। अल्लू काटि के सब्जी बनै छै, छुच्छे अल्लू के। आ छुच्छे अल्लू के सब्जी सब्जी बनबै छियै यौ। अल्लू के सब्जी खाइ ने बड़ मस्त लगै छै। अल्लू अरे दम अल्लू अल्लू दम के एहिमे चना दऽ कऽ बनतै, अहाँके ओहो नहि मालूम ओ यऽ। फूलल नहि छै अभी तऽ यौ। अरे फूलतै तऽ अल्लू चना के न बनतै? हँ। हूँ, कथी के सब्जी बनतै? आलू चना के। हँ, और की सब बनलै हन एम्हर? अभी अरे अभी तऽ देखा दियौ मतलब तऽ। परोठा छनल अरे ई गया सब देखा देखो। दै छी हम, आ खीर बनल ग। देखियौ। देख लियौ। एने खीर या देखियौ सब साबूदाना के, साबूदाना के खीर बनलै हन। और एहि बगल देख लियौ एने सोहारी सनलै। सोहारी बनलै या और जे है से आलू अभी चना तऽ के सब्जी सब्जी हुआ वाला या। और एहि पर जे है से सब्जी बनतै। देखियौ आँच जरि रहल छै। ओहिके बाद जे छै सब्जी आलू कटेलाके बाद जे है से चना के सब कुछ के भूनि के तब बनतै ने? हँ। तऽ आओर बताउ, केना छी अहाँ? हम तऽ बड़ नीक छी। आइ अहाँ केना छियै से कहू। के दर्शक बंधु? हँ। तऽ दर्शक बंधु केना पूछे? यौ, हम तऽ बड़ नीक छियै। अहाँ दर्शक बंधु केना छी से कमेंट लिख के तब बताउ कि अहाँ सब केना छियै। हम तऽ सस्ती मस्ती सब कुछ हम अच्छा छी। और ई ललिया एंटरटेनमेंट चैनल के की करते दर्शक बंधु से कहियौ। जेना हमर मतलब गम गम मैथिली पर प्यार दुरा दै छियै, तेना ओहू चैनल पर जाके अहाँ सब प्यार दुरा देखू। अच्छा अच्छा वीडियो छै, अहाँ सब जाके आ देखू यूट्यूब चैनल पर। चलू ठीक छै, बहुत बढ़िया। दर्शक बंधु चाहते तऽ देबे करते प्यार दुलार। चलू बनाउ अपन खाना, बनाउ बनाउ, अहाँ अपन अपन खाना बनाउ। तऽ देख लियौ दर्शक बंधु, ई जे है से अपन सब्जी काटि रहल छै। एहिके बाद जे है से सब्जी बनतै, तब जे है से हेतै भोजन साजन।